एकटा के मारि देलकै, एकटा चार पर छै। हम एहि लए कऽ बजा लेलहुँ कियाकि एकटा के मारि देलकै ने। फेर रहिका से फोन एला जे अजोध गहुमन छै जोड़ा, जाहिमे एकटा के मारि देलखिन है, एकटा बचल छै। मारबाक तऽ नहि चाहै छलै, लेकिन चलू देखै छियै। पता नहि रहिका में एते साँप के खतान कतऽ से एलैया गहुमन के। चलू देखै छियै केहन गहुमन छै। आउ देखबै छी हम सब। तो बताहे मोटरसाइकिल के देखै छियै गनगनेने है एकदम। हाँ चलो चलो, कोनो दिक्कत नहि छै। जल्दी दुआरे कियाकि कारण चार पर छै, घर के चार पर बैसल छै साँप। अइया ई दुर्गा जी आइ रहिका के दोसर द्वार दने प्रवेश कऽ रहल छी अंदर। इम्हरो से फोन आयल, एकटा इम्हरो छै, ओ देखा नहि रहल छै। आइ जे देखेलै चलू तकरा पहिले देखै छी साँप। हाँ तऽ वीडियो बनेबे करबै ने भाई, हमर तऽ काजे है वीडियो बनेनाइ। कहाँ छै? वाह, बाइक रह तक तऽ लागल। एकटा कतऽ गेलै? मारि दे, मारि देलकै एकटा के। कतऽ छै ओ? 6 फीट के रहै। नागिन छौ बच्चा। ई हैया छै ऊपर में मारने छै से। कतऽ छै? ओकरो देख, मारने छै से देखाबे। मुड़ी काटि देलकै साँप के तऽ ठोकैस देल। एते पकड़ले दुनू, एगो उम्हर छलैया के मारि देलकै? कहिया मारलकै? एकरा मारि देलकै आ ओकरा छोड़ि देलकै की? नहि नहि, अखन नहि, हम अखन तऽ आब ई वीडियो बना रहल छी। हम ओकरा तऽ पकड़ि कऽ राखि लेबै, एकरा छोड़, ई चलि जेतै। ई देख लै छी। नहि नहि, अखन तऽ कहाँ छै हो? छै कहाँ? जंगल में है। चले चले, वो कहाँ छै मारि कऽ देने? कहाँ? अरे तोरी के, मारि देलकै, मारि देलकै। ई काफी पैघ छलैया, 3.5 फीट के छै। इहो 3.5 फीट के आसपास छै। एकटा के मारि देलकै, एकटा चार पर छै, एकटा उम्हर छै। एकर जोड़ा उम्हर बचल छै। एकरा मारि देलकै, जोड़ा के कोशिश करबै जे ओ नहि मरे। देखियौ, एकरा मारि देलखिन हेँ, जेकि नहि मारबाक छलैया। ओना इहो गहुमने छै। हम खराम देखा दी नजदीकसँ। देखियौ, हैया मुँह पर मारि देलखिन। पहिल बेर हमरा मरल साँप भेटल है। इहो पैघ छलैया, हालाँकि मारबाक नहि चाही, फायदा नहि छै किछु मारि कऽ। जीविते छै रे। देखियौ, छोटका बच्चा के मारि देलकै? बूढ़ा हैं। हँ, तऽ हैया देखियौ लोक सब। आब चलू, जिन्दा वाला अहाँ सबके देखबै छी। मरल के तऽ किछु नहि कऽ सकै छियै। एकर जे जोड़ा छै ओकरा देखबै छी, ओ बचै छै कि नहि। गाड़ि अइ तऽ मंगवा दियौ, ककरो लगै तऽ मंगा दियौ, गाड़ि देबै, हमही गाड़ि देबै, की दिक्कत छै? एकटा के तऽ मारि देलखिन हेँ, दोसर के चार पर छै। तऽ एकटा हमरा आओर एहन आदमी चाहत तऽ हमरा संगे एकटा अरेरके भाइजी छथि, ओ प्रोफेशनल छथिन, पकड़ै छथिन। तऽ हुनका हम बजेलियनि हँ, ओ आबि रहल छथि, तऽ देखबै छी पकड़ाइ छै कि नहि। बनबै छलखिन हेँ आ सम्भवतः इएह बूढ़ा साफ कऽ देलखिन। अहीँके देखा लियौ, दुनू साँप इएह देलखिन हेँ टॉनिक। आँय, तऽ मारि देलखिन। गाँव घरमे एकरा दुश्मने मानल जाइ छै, हालाँकि नुकसान किछु नहि करै छै। एकटा ऊपरमे छै चार पर, उतरै छै तऽ देखबै छी। सब नागिन के रहै छै, ओकर साइज छोट छै, ओकर साइज पैघ छलै। स्थिति देख सकै छियै, पुरनका सिनेमा के घर जेना छै। तऽ एहिमे तऽ साँप रहनाइ अनिवार्य छै। एहिके ऊपरमे ई गहुमन एहि कातसँ देखा नहि रहल छै, एहिके ऊपरमे छै, चारके ऊपरमे। आओर हम किनको का बेसी अन्दर नहि जाउ, आओर साँप भऽ सकै छै, कोनो जरूरी नहि छै। कहियो कहियो होइ छै, अबै छै छोटका ताकै लए, भेट जाइ छै बड़का। पिछलो व्लॉगमे देखने हेबै, एहि ऊपरमे छै ओ साँप। सब भीड़ लगा देने छथिन आ साँप घुसि गेलैए चारमे। आब निकालै लए सोनुए भाई एता, कियाकि हम तऽ बुझिते छियै, हौला पौला छियै, चढ़बै तऽ घरे लऽ कऽ नीचाँ चलि जेतै। देखै छियै, आ लोक सब भीड़ लगेने। फिरो निकालिए कि नहि? छोटका साँप निकालिए। सब देखै लए ओकते आयल है। बच्चा सब भीड़ लगा देने छै। आ स्नेक मैन सोनू जी, एहि देवाल पर हम चढ़बै तकर बाद नीचे से देख लियौ। खट नहीं नहीं, चढ़ता नहीं हो हुआ, देख लै छथिन एना। देखाइए तऽ देखाइए, नहीं तऽ हम एहि लए कऽ बजा लेलहुँ, कियाकि एकटा के मारि देलकै ने। नहीं नहीं, ओहिमे कोन ठीक दाय, भरभराय काज है जे कोन ठीक एकटा के बदला आओर है, ताहि दुआरे ओ एकटा अगर देखे ले देखे तऽ छोड़ि देबै। रह दाग नहि छै, सब चलि जेतै अखने। दाइ तमसाइतो छथिन, नहि देखाइए। आइए झपाटा भाई, एतऽसँ अन्दर घुसलैए। हैया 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 हैया, एतऽसँ अन्दर घुसलैए। एहिठाम एहि समय छै, एहि समय एहि देखो केचुआ हवे, देखो केचुआ हुए हवे, केचुआ केचुआ, हाँ केचुआ है, देखलियै? हैं केचुआ छै ने, घिचू केचुआ गहुमा नहि के अखने उतारलक है, अखने टटका केचुआ भेट गेलै। केचुआ तऽ भेट, निकालू ने, घिचू ने केचुआ। हाँ वएह छै, हैया एतै छै साँप। नहि नहि, चढ़ैके नहि छै, हैया छै केचुआ, अखने उतारलक। नहि, चढ़ऽ वाला तऽ छैहे, चढ़ै वाला नहि छै। जे बाटा भाई, अहाँ कनि मुड़ी नीचा कऽ राखू तऽ, एही समय छलैया, एही पर छलैया, मुड़ी नीचा कऽ राखू। हवे केचुआ तऽ हुआ है फाँकामे, हुआ छै केचुआ, एही ठाम नहि छै यौ, एहीमे छै साँप, ओतहि हैत, ओतहि हैत, ओ भीतमे छै। ठीक छै, साइज पैघ छै, मीडियम छै। ओहि कोनामे, ओहि कोनामे, ओहि कोनामे। हाँ इम्हर नहि, एही पर चढ़लै। हमसब बाहर से देखलियै, वीडियो देखा दे, देखबै कतऽ छलैया केचुआ। वएह भेट गेलै दाइ, अखने केचुआ उतारलकै। निकालि के देखियौ तऽ कखन के केचुआ छै, कनिके टा केचुआ हैया, आओर केचुआ छै। देखियौ तऽ ताजा छै हैं, पुरान छै, लेकिन छै पैघ साँप। बहुत बड़का। एकरे मारलकै है, एकरा मारि देलकै, एकरे केचुआ के मारलकै है। नहि मारबाक। बाप, पूरा भीड़ लागि गेलै। अहाँ लेट लगा देली कनि आबैमे। एतऽ मेन छै जे चढ़ैके नहि ने रहै, मकान पुरान छै ने, ताहि दुआरे, नहि तऽ उतारि लेने रहितियै। ओ चार में घुसि गेलै आइ जे साँप गेल रही पकड़ै लए। एकटा मरल वाला देखाए देलहुँ हेँ, आ कहलियै ने जे फेर अगर देखाइ पड़त तऽ फोन करब, कियाकि ओ निकलबे करतै रौदमे, तऽ फेरसँ व्लॉग शूट कऽ देबै आगूके। देखै छियै, अगर निकलै छै तऽ वीडियो आगाँ फेर बनायल जेतै। ए कहने रही जे जोड़ा गहुमन रहै तऽ एकटाके मारि देलखिन काल्हि। हमरा उम्मीद रहै जे फेर निकलतै काल्हि, मतलब अजुका नाम तऽ रौद उगलैए तऽ फेर फोन एलै जे निकललैए। जाकऽ देखै छी ओकरा। काल्हि ऊपरमे ओते नीकसँ नहि देखायल रहै चार पर, आइ नीचामे छै शायद। चलू देखै छियै नीचामे केहन देखाइ छै। काल्हि वाला पेयर हैया छै जोड़ा, काल्हि जे एकटाके मारल गेल रहै, दोसर हैया छै। ओ तऽ जिंदा भऽ गेलै, भागि गेलै। काल्हि वाला? हँ। नहि नहि, नहि नहि, जिंदा भेल। मुँह धोकैस देने छलै ओकर। हैया छै दोसर ओकर पेयर। लग्गी दिअ ने एकटा तऽ बत्ती। हैया तऽ छै, हैया तऽ छै। लग्गी चाही, लग्गी, फंसबे नहि करतै ई सब। हम नहि जाइ छियै, एतै छियै यौ। हाथी रे हाथी, बाप रे बाप, दिल दहका देने वाला वीडियो। डिब्बा आनि दियौ सोनू भैया तब तऽ। देखियौ, देख सकै छी, देखियौ कते विशाल छै। आ ई छत छै, दुनू दूटा छत के बीच में देखै छियै, दूटा देवाल के बीच में कते विशाल छै। तऽ चलू, पहिले एकरा हमसब नीचा उतारै छियै, फेर एहि बारे में किछु इन्फॉर्मेशन दै छी। आराम से, आराम से, हल्ला नहीं करू, हल्ला नहीं करू अहाँ सब। तऽ देखियौ, आब ओकरा हम बढ़िआँ से पहिले नीचा उतारि लै छी, तकर बाद एकरा बारेमे किछु इन्फॉर्मेशन देब। अहाँ सब हल्ला नहीं करू, हल्ला नहीं करू। अरे अहाँ सब हल्ला नहीं करू, हम उतरै छी, तकर बाद अहाँ सब जते बाजब बाजब। अहाँ सब गेट खाली कऽ दियौ, गेट खाली कऽ दियौ। चलू चलू, पाछा चलू, पाछा चलू, पाछा चलू, पाछा चलू, पाछा चलू। देखियौ, देख सकै छियै। कते ई कनि रौदा ज्यादा लागि गेल छै, ताहि दुआरे कनि ज्यादा ई एहि बीचमे लोक आबै। कतऽ लऽ जाइ छी? कते विशाल छै, देख सकै छियै। हँ। काफी विशाल गहुमन ये, करीब 15 से 20 साल पुरान जरूर हेतै एकर एज। बेसी। आ काफी देखै छियै उग्र भऽ गेलियै रौदा टाइप के ई। आ कनि पूरा ई गेहुआ नाग ई देख सकै छी। देखै छी? एहन बता दी जे गहुमन एकटा जहरीला साँप छै, तऽ जखन कखनो एहन साँप काटए तऽ झाड़ फूक के चक्कर में नहि रही, समय रहिते सरकारी अस्पताल जाय। ओतहि गेलासँ अहाँके जान बचि सकैए। अहाँ सबके ओइ, देखियौ, अंग्रेजी में एकरा इंडियन कोबरा, हिंदी में भारतीय नाग और अपना सबके भाषा में जे छै से एकरा, अपना सबके भाषा में एकरा गहुमन साँप कहल जाइ छै। कखनो एहन साँप काटए तऽ सबसँ जरूरी रहै छै समयके। समय रहिते अगर सरकारी अस्पताल अहाँ चलि जेबै तऽ एहन साँपके काटलासँ बचि सकै छी। अन्यथा झाड़ फूकके चक्करमे अगर गेलहुँ तऽ मौत निश्चित है। तैँ जानकार बनू, सतर्क रहू और एहन साँप सबसँ दूरी बना कऽ राखू। देख सकै छी एकर रुद्र रूप कतेक खतरनाक छै। देखलियै अहाँ सब जे जोड़ा गहुमन, जोड़ा नाग जकरा कहै छी अपना सब, ताहिमे से एकटाके मारि देलखिन आ एकटाके हमसब पकड़ि कऽ बाहर छोड़ि देली। जोड़ा नाग कहियोए काल देखै लए भेटै छै, तऽ वीडियोके करकरा कऽ कऽ दियौ शेयर ताकि जोड़ा नागके दोसरो गोटा देख सकथिन। चलू, फेर भेट हैब अगिला व्लॉगमे। जय मिथिला, जय मैथिली।